नमस्कार, हम किरण, हम अपन चैनल किरण किचन मैथिली में अपने सब गोटे के बहुत बहुत स्वागत करै छी और आशा करै छी जे आइ के जे रेसिपी अछि अपने सब गोटे के बहुत ही पसंद आयत। पूजा पाठ के दिन छै और एतेक आसान मिठाई के रेसिपी अगर भेट जाए तो एहिसँ बढ़िया की। तो चलू बनेनाइ शुरू करै छी। तो कड़ाही लऽ कऽ एक चम्मच घी डालि देबै और एहिमे डालबै सेवई। सेवई मार्केट में जे रोस्टेड भेटै छै ने, वएह सेवई लेलियै एहिठुन। तो 2 कप हम सेवई लेलियै। तो हम एहिठाम कपसँ मेजरमेंट केलियै, चूँकि हमरा पास छलै। अगर अहाँके पास नहीं है तो कटोरीसँ कऽ लेब, सेम प्रोसेस रहतै। तो चलू एक साइड एठुन हम चीनी के चाशनी बना लै छी। चाशनी नहीं बनाबऽके छै, एक तार या 2 तार नहीं बनबऽके छै, सिर्फ हमरा चीनी के जे छै से घोल तैयार करऽके छै। तो 1 कटोरी अगर चीनी लेलियै तो हाफ कटोरी ओहिमे पानि डालबै और एक बेर बढ़िआँसँ मिक्स कऽ देबै। और मिक्स केलाके बाद एहिमे धऽ देबै कनिटाके नीम्बूके टुकड़ा। नीम्बूके टुकड़ा देलासँ की होइ छै तऽ चीनी जे छै जमै नहि छै। देखबै एना चीनी अहाँके बहुत जल्दी जमि जायत ठण्डा भेलाके बाद। आब ओहिमे दऽ दै छियै हम इलायचीके पाउडर। टेस्ट के अकॉर्डिंग इलायची के पाउडर डालि सकै छी या अहाँके केसर के पसंद है तो केसरो डालि सकै छी, लेकिन इलायची के फ्लेवर एहिठाम बहुत ही बढ़िआँ आबै छै। तऽ इलायची के पाउडर देलाके बाद बस चीनी गलऽके इंतजार करै छियै। तऽ सेवई जे छै से बिल्कुल ही लो फ्लेम पर हम भुजि रहल छियै। आ बहुत हद तक भुजाओ गेलै, हल्का सा खुशबू सेहो आबि रहल छै घी के। चाशनीमे उबाल आबि गेलै, एहिठाम तुरंत गैस बंद कऽ देबै, नहि तऽ गाढ़ा भऽ जेतै। और ई नीम्बूके पीस जे छै से निकालि कऽ राखि दै छियै और गैससँ हटा दै छियै। सेवइयो जे छै से भुजा गेलै। आब एहिसँ बेसी भुजबै तऽ लाल भऽ जेतै, तऽ हम एहिठाम डार्क नहि करऽ चाहै छी, ताहि दुआरे तऽ एहिठाम गैस जे छै से हम बंद कऽ देलियै। बंद केलाके बाद ओ चाशनी हद तक ठण्डा भऽ गेल छै। तऽ आब एहिमे कनि कनि चाशनी दऽ कऽ, ई नहि जे एक बेर सारा चाशनी धऽ देबै, कनि कनि जेना मोनि दऽ कऽ आटा सानै छियै ने, बस उएह प्रोसेस एहिठाम करऽके छै। 1 से 2 चम्मच चाशनी दियौ, बढ़िआँसँ सबमे मिक्स करियौ, फेर तहन चाशनी देबै। नहि तऽ की हैत जे एक जगह जखने देबै तऽ अहाँके किछु कनि गीला भऽ जायत और किछु जे छै से ड्राइ रहि जेतै। इधर कनि कनि दऽ कऽ पूरी तरहसँ मिक्स करबै तऽ लागि जेतै टोटल चाशनी, लेकिन ओकर प्रोसेस जे छै से अहाँके बता रहल छी। एहिठाम हम खीर तऽ बना नहि रहल छियै, हम बना रहल छी मिठाइ, तऽ ओहि हिसाबसँ एहिठाम मिलबऽके हैत। खीर तऽ अपने सब बराबरे बनबैत है, एक बेर लड्डू बना कऽ जरूर देखबै। उम्मीद करै छी जे अपने सबके बहुत ही पसंद आयत, बहुत ही बढ़िआँ छै, तऽ एक बेर ट्राइ जरूर करबै। तऽ देखियौ एहिठाम टोटल चाशनी हम एहिमे दऽ देलियै। आब एहिसँ बेसी चाशनी एहिमे नहि देबै, नहि तऽ गीला भऽ जेतै। लेकिन एक बेर चेक जरूर कऽ लेब कि एहन नहि होइ जे बहुत ही गीला भऽ गेलै। हल्का अगर कड़ा अहाँके बुझाए, बस एहिठाम चाशनी देनाइ बन्द कऽ देबै। 5 मिनटके लेल ढकि कऽ छोड़ि देबै। तऽ ओहिसँ की हेतै, कनि ठण्डो भऽ जेतै आ ठण्डा भेलाके बाद साथ साथ सॉफ्ट भऽ जेतै, एकदम लड्डूके जे परफेक्ट एकदम लड्डू बनबै लए भऽ जायत। तऽ चलू या तऽ देखियौ आब जे छै से 5 मिनट भऽ गेलै। आब एहिमे हम धऽ दै छियै किछु ड्राइ फ्रूट्स आ ड्राइ फ्रूट्स दऽ कऽ मिक्स कऽ दै छियै। हँ, एकटा बहुत जरूरी बात कि एहिमे बर्तन, एहि बर्तनमे नहि छोड़ि देबै, नहि तऽ धीरे धीरे कड़ा भऽ जायत। गर्म छै बर्तन तऽ तुरन्त ओकरा फेर निकालि लेब बर्तनसँ, दोसर बर्तनमे धऽ देबै और ओहिके बाद अहाँ एहिठाम आरामसँ लड्डू बना सकै छी। बहुत बढ़िआँ एहिमे लड्डू बना जायत। अहाँ सबसँ एकटा बहुत पैघ शिकायत अछि जे अहाँ सब अगर रेसिपी देखै छी तऽ बिल्कुल ही कमेंट्समे नहि बताबै छी जे अहाँ सबके हमर रेसिपी नीक लागैए कि नहि। अगर नीक लागैत हैत अपने सबसँ रिक्वेस्ट अछि कमेंट्समे जरूर बतायब। तऽ देखियौ लड्डू जे छै से अखन कनि गर्म छै, एकदम आरामसँ बना रहल छै, बहुत ही बढ़िआँसँ, एकदम बिल्कुल ही परेशानी नहि हैत। अहाँ 10 मिनटमे 200 लड्डू बना सकै छी, तऽ ततेक इजी छै बनेनाइ। तऽ जरूर घरमे एक बेर ट्राइ करबै आ बहुत ही टेस्टी लागै छै। सबसँ पैघ बात छै जे अहाँ बना कऽ राखि लिअ फ्रिजमे और जहन खायके इच्छा हुए गर्म करू और खा सकै छी। ओवनमे डालियौ, 30 सेकेंड पर में ही गर्म भऽ जायत, बहुत बढ़िआँ खाय लायक भऽ जायत। तऽ एहि तरहसँ जरूर बना कऽ एक बेर ट्राइ करबै लड्डू, लेकिन ट्राइ जरूर करब, बहुत ही बढ़िआँ छै। खीर तऽ बहुत बेर ट्राइ केने हेबै, लेकिन अहूँके ट्राइ एक बेर जरूर करब। आ बहुत ही इजी छै, एहिसँ इजी लड्डू बनि नहि सकैए। आओर घरमे जे छै से सबसँ बड़ी बात हमेशा ही सेवइ रहिते छै, तऽ घरके इन्ग्रीडियंटसँ बनि जायत, अहाँके बाहरसँ किछु आनहोके जरूरत नहि हैत। आ देखोमे बहुत बढ़िआँ, आ चूँकि नया रेसिपी छै तऽ एक बेर ट्राइ जरूर करबै हमरा कहला पर। अगर नीक लागए तऽ एहि वीडियोके लाइक आओर शेयर जरूर कऽ देबै आ चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ लेब, जे एहि तरहके नया नया वीडियो जे छै से हम अगर डाली तऽ अहाँके नोटिफिकेशन मिल जाय। और कमेंट्स कऽ कऽ प्लीज जरूर बता देब। तऽ फेर भेट हेतै नया वीडियो नया रेसिपीमे, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर।